भेटे है कि ना? भेटे काकी। देख त कनिया, तू पड़ोसिया भ के हमरा तू ढील तके लाबै छ हमरा घरे, आ एगो हमर पुतहु है, ई एकटा त हमरा कहियो माथा में तेलो नहि धऽ देनी। हाँ, नहीं धऽ दै छियै, हम बन नंगती छियै ना। भरि भरि रात के के चलते है, उहे अब हेबे जात लागी अते तो तन टांग हब आ भरि रात के छै ओमे लागल। त ये हाँ, अहाँ के काम भेल कि नहीं? ये काकी के ढील ताकि दै छी, कथी हमरा कोन काम है? तोरा कथी होया, बैठा था ना। जाउ न कन काल्हि से हमरा माय से बतिया इसके है। ये यहाँ हमरा भगबै छियै? ये भगबै नहीं छी, घर के बात है, बतिया के जाउ न बाद में होते त जा। फेर आइया कनिया। हाँ। अच्छा। छोट सनी चली तो कबाब में हड्डी बनल लागिया। माय। हाँ, कथी भेल? हम अंशा के बारे में बहुते बात सब सुनलिए गांव में। बहुते बात सुनल? हाँ, रमौल वाली कहै छलैया हम अपना गोलगप्पा संगे अंशा के देखलिए या पकड़लिए अपना हाथ से। आय, ई कोढ़ीबा बुढ़ा के कहै छी ओकरा कनि बेटी के पकड़ के रख, ध्यान दही रखे ने। अच्छा तू जा अंदर, आ ओकरा हम देखै छी अभी त आबऽ त झगड़ा करै छी ओकरा। जा अंदर कथी जा। झगड़ा करबी माय? कतू लड़का देख के करबा दे, दियौ बियाह तक ना कटवा दे। तू जा ना अंदर, आबऽ दे ने पहिले ओकरा। बजर खसा के भेट दे। बुझले? कथी भेलै? बे चैन से कतौ सुतहु नहि दे है। कोढ़ीबा कहीं तो हमर जीना हराम भ गेल, तू आइ खराटा मार के सुतै छे। भेलै कथी? कथी भेलै? अपन अंशा ने हाव। हाँ। अंशा गोलगप्पा कहा तुम चोरी में जाकर नैन मटका करे हो। नैन मटका? है, ए तो के कहलकौगा ई बात? रमोल वाली। रमोल वाली? ए बुझ गेलियै, अपना अंशा के बदनाम करे चाहे गोलगप्पा के नाम लके ई रमोल वाली ने। अच्छा ठीक है, रुकबै जे सार के कर के छोड़बै ने हम ओकरा। सार के आ बेटी के समझावल नहीं आबै, ओकरा चाहे करेला बजर खसुआ कहीं के। देख त केहन भ गेल है जरनो सब त रोडे पर जरना सरी अबै छी। सुनली अहाँ के घर वाली बता हब ढलेल। हे कथी बोलै छी अहाँ? ये साँचो सुनबे कैली, साँचो के हा? तेहन बात कुछो नहीं, हमर घर वाली बड़ सुंदर हब, बड़ बढ़िया हब। तो हमरो बुझाय केना ओइ दिन गिरा देलक हमरा। अहाँ से बढ़िया है बुझली ना। कहू ना हमर घर वाली जे सुंदर है त जरनी पड़ी है। कहला हमरा जरनी पड़त, कान अहाँ के माय के मुंह झरका दे, कहियो गिरा दै हब तै लागी कहू। देख अब कहू अहूँ के ने मुंह झरका दे त हम छोड़ देबै, हम मुंह देबै चीर क। अरे लाठी तार तो सगतर खोज लियो, कतो नहीं भेट लागा। कथी भेल? चल हमरा जरे। कत? हे बा जरूरी काम है, चल ना पहले। तोरा कोन जरूरी काम? तार चल ना पहले। हमर घरवाली ना खराब हे, तार चल ना। अहाँ के कहै छी त नहीं नीक लगे, जेना हम बड़ खराब छियै। हे रुक रे, कत लाय छै की भेली से कहबा तब ना। ई जे रमोल वाली जे हो, हां, ई गोलगप्पा के अंसा के झूठे के अफवाह उड़बे है। अफवाह और भी कथी के? कहे ओका दुनू के चक्कर चले है। कथी? चक्कर चले है, लप्पू झंडा। अयो छोटका बाबू। हाँ। ई तो बहुत खराब बात हो। खराब बात? हम जब हिते जे ई बात सुनलियो ना, सीधे हमर प्रेशर हाई भ गेलै। रमल वाली ना? हाँ, रमल वाली। आ गोलगप्पा ना? हाँ, गोलगप्पा। देखो छोटका बाबू, हमरा कुछो कहते त हम बर्दाश्त कर लेती, जब हमरा तोरा इज्जत पर जब पड़ते ना तो दुनू के नहीं छोड़बे। आ तू बिहार लागी तू चला जाय छियो। पहले तो हम चाहे ना। आ तोरा हम ताके चले भेटै नै छल, ए, भेटै नै छलिया। काकी, ये काकी कत छी? काकी, कहली काकी कहाँ है? हमरा की पता, हमरा नहीं पता। नहीं पता अहाँ के? हे भगवान, क्यों नहीं उठल है? करते बिसुला नहीं कोई। नहीं है, नहीं? नहीं है। ए, नहीं है। नहीं है, कहली तो कथी कहै छी? कथी भेला कनिया? केहनिया के पुतहु है ये? सबे संस्कार नहीं छै सिखै ला, भागो लोग के बैसुला नहीं कहैया। बिसरि गेलैया। एहनो कोनो विश्रांत आदमी भेलैया? कोई गेस्ट आबे है तखन का बैसाबो उठाबो पड़े है ना, आय? ये ना करते तो थोड़े होय। कोना क कनय? कथी कहली बैसाबल है ना? कोना बस? केहन आदमी छै ये, आय? आके बाप माता नहीं सिखा के पठेने ससुरा में केना रहै है? सिखैने है, कहने एना रहै। अच्छा छोड़ा, कोन काम है से कह। हमरा कोनो काम नहीं है, भगली इला से। कह ना। भगवान का काल हमार टोल पड़ोस सब के तो छोड़वा देबे। हम कथी कइलहु? कोई जे अबै है ओकरा बैठाबऽ पड़ै है ना, हैं? गरमाइ लबै है ओकरा लोटा में पानि दै है पीबला। सड़का बता छै जेना मान कऽ चल तवा रहलै धीपल, कड़ाही रहलै धीपल, तऽ लोक पानि ढारि कऽ ठंडा दै है ना। ई संस्कार भेलै। कथी बुझलिए? अहाँ कहबै तऽ ठंडा देबै। हे भगवान, हम यदि नहीं कहबै आ कोई एना गरमायल रहलै ओकरा ठंडाबऽ पड़तै, अपनो मने यहाँ ठंडा देबै। होतै, अहाँ जे कहबै से करबै माय। भौजी कतऽ से यहाँ साड़ी। साड़ी नहीं, सॉरी साड़ी। जो तोरा समझाएब तऽ हम पागले भऽ जाए। चाची चॉकलेट खाइ। हे रमल वाली, हे रमल वाली, ए गोलगप्पा। हाँ काका। हे अहाँ दियोर के कोन औकात यऽ से हमरा बेटी जगह अपना दियोर के फंसबै छियै? है ओते जोर से केला बजै छी काका? ओनी से अपने के बेटी है, एनी से हमर देव। कनी स्थिर से बाजू ने, ई सब बात सब स्थिर से करऽ वाला ने। हे चुप, स्थिर से बात करऽ वाला है। हमरा बहिन के, हमरा बहिन के कनिको बदनाम करे कोशिश कैली, फसैली तऽ ठीक नहीं हैत। भाई एकर दियोर के कोन औकात है ई झूठे के हमर बेटी के फंसबै अपना दियोर जरे? कथी भेल दादा, हम केला तो पितायल छह? मार कहि के जो बजा के लागे बाप हो कि काका हो तकरा बजा के ला त। हे हमरा बेटा के जे किछु करत हम भूल जाब जे अपने कक्का छी कि की छी। हे हम जे भूलब ना तऽ अहाँके परिवार के ऐसी के तैसी कऽ देब। केहन के जे देखली से बजली। हे जो बजा के लागे ला। जो ना कथी भेल काका? कथी भेलै? आय खुरपी मुँह वाला ए ए तोरा एते औकात भऽ गेल कि तोरा बहिन जोड़ी सार। हे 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 अच्छा हे हे अच्छा देखली तोरा एगो गलती से या की भेली घर पैस कैसे मारे आइला? घर बैठ के मारायल का आँय? अहीं गेल छली कहने एकरा सबके कते संस्कारी बन के गेलियै कह। हम तो उनका पुतहु के गेली कह जे हमसा के समझा लेला बात चुपे चुपे, लेकिन हम की जाने गेली सब मार करत। ए वो हमर बहिन है बुझली ना, अपना देवर के समझाओ नहीं सार के बीच बीच फाड़ देब सोझे हम। अहूँ अपना बेटी के समझा लिया। ए मगी हमर बेटी समझा ले, अपना दियोर के समझा ले, नहीं तो खानदान उपटा देबौ। ए खुरपी दांत वाला आज दिन के बाद अनसा के अगाड़ी पछाड़ी गेले तो सार कत काट के गाड़बौ खुद नहीं पता चल। चल बुआ चल। समझ में आयल कि हम खुनिया खानदान सब है। आज के बाद कह दै छी ओकरा बेटी से भेटो नहीं जाए, बिसरि जाओ। छोड़ बाबू। हाँ बुआ तू घर जा, हम कनिका मनी सब छियो। अच्छा ठीक है। आ तू टेंशन नहीं ला, सार आज जे हिरिंग बिरिंग करती ना ओकरा पूरा खानदान के उपटा देबी हम। ठीक है बुआ जा। कथी कहलियै भौजी? हाँ बड़की माई एती ना तऽ हमरा बजा देब, काम छलै कनिका। बजा देब? हाँ जाइ छी हम अखन। अहाँके बजा देब से तऽ हम अखनो बजा सकै छी। कथी बजै छी अहाँ भौजी? माई गई आई एना केना मारै छै भौजी? अरे कहली बजा देलक, हम बजा देली, हमरा सबके बजेनाइ एहने होइ छै। भगवान भौजी अहाँ कते उलबुका छियै, हल्ला कऽ देब बुझलियै? हल्ला कर देब। हाँ हमरा हल्ला कऽ देब बड़की माई आयल। बाबू अपने पागल है हमरा को। कलकतिया वाली भौजी, ये भौजी भाई कतऽ जे घर छियै कि नहीं? कथी कहले छोटका बाबू? दाम की कहिया कहू ना। देखा अभी दिमाग कर में आ गया हमार, अब बेसी ले बात बीच में तो ठीक नहीं रहता। कते गरमायल होय। आजकल जे अभी से गरमायल अभी तो बजावे ने कते मुंह तक अच्छा भौजी कतई हो उड़ गेले, कोनो थाप पता नहीं चले है। ये भौजी की जाने के लिए भाई पूजा ए भाई के तक दिमाग हकी ले आए। हां तक देव पाइप के भरला। आय तो आय कहली गरमायल छी, गरमायल छी तो पानी धऽ के ठंडा कऽ देली। ते के हम कहली दूसरे बात लगी कर में आछिए, आई तीसरे बात के लगी बाबा बाबा कथी भेल? कत्ता दोकान पर गेल छलियै कथी भेल? पुतहु के ये संस्कार सिखबै छियै, भाई दिमाग रहे देह पर पानी धऽ देलकै। कैला है ओही ना कहलिए कि गरमायल तावा रहतै तऽ ओहिमे पानी ढारतै तऽ ठंडा भऽ जाइ है, तऽ उ छोटका बाबू के दिमाग गरमायल छलै तऽ पानी धऽ देलियै अपन ठंडा भऽ गेलै। की कहू बौआ, धिया पुता मजाक कैलक अहाँ सँ। आइ गे मौगी तू एकरा बढ़ावा दै छी, कथी ओकर जीजा छियै, ओकर पौला छियै से हमरा साथ मजाक करतै? आइ एक दिन समझाबै नै छी। हे कते जोर से बजै छी, हगा जाय। माय माय हमरा एकोटा जीजा नहीं छलै, आब छोटका बाबू हमर जीजा भऽ गेलै, आब मजाक करबै। जीजा हो देखी तऽ जीजा हो जीजा। बड़ कहै छियै कथी बात है बात स्थिर से कहू ना हुर पेटै छियै पुतहु भऽ गेल बेटा भऽ गेल तब कथी बात है कथी बात है हाँ कहू उ जे रमोल वाली है हाँ। से कथी कहै छलेगा कथी अपना अंसा दिया आ गोलगप्पा दिया दुनू के चक्कर है गय दैया गय बेट खाओ की बेटी के ओतबे पर ध्यान रहे है हमरा घर के खानदान के बारे में कुछो जे बजतै सीधा छकर देबै हम काट देबै हम से बुझ लियो मैं केकरा काटे केकरा बाबू के काटे के छोटका कैला कटै छी बुढ़बा के अहिना खाली काटि देबै आय ओहि दिन हम जरना कटने छली बड्ड नीक से आइ छोटको बाबू के काटि देबै नीक लगतै आइ गे जरना छोटका बाबू ये क्या बुझाया आ निकलो हम भागो बाबू बाबू का पुतोह कहीं के तो तो हमरा पागल बना कर रख दे ककरा काटिए तो ककरो काटा के नहीं है तो एकरा कोन काम काटा मारा काम हम अपने करब तो ई छोड़ गरजो कथी करिए टांग पर टांग चढ़ा के सुतल रह जो तै हे भगवान कतऽ से पतित खा पर उठा कऽ लऽ आयल अरे कमे डर भऽ गेल कहीं बुढ़बा के ने चीर दे।